गोर लागै छी सभगोटाके। आइ हम मधुश्रावणी व्रत कथामे नवम दिनक कथा कहै छी। अपने सबके नीक लागत तऽ हमर पेजके फॉलो जरूर करब। नवम दिनक कथा मैनाक मोह भंग। गौरीक बर महादेवके देखि मैना बेहोश भऽ गेल छलीह। लोक कोनो तरहे हुनका होशमे अनलक। होश भेला पर नारद आ गौरीके फज्झति करय लगलीह। ओ नारदसँ कहलनि, नारद, तोँ महा ठक छह। तोँ पहिने कहने छलह जे महादेव गौरीकेँ चाहैत छथि। फेर कहलह जे गौरी हुनकर सेवा करथु आ कठिन तपस्या करथु तखन महादेवक संग विवाह हेतनि। एहिमे जे हमर बेटीक अपमान भेल से संसार जनलक। हम कतहु मुँह देखायब योग्य नहि रहलहुँ। हम कतय जाउ, की करू, किछु नहि फुराइत अछि। हम जिबितहि मरि गेलहुँ। हमर घर चौपट भऽ गेल। अनकर की भेलैक? हमर मनक सभ मनोरथ मनहि रहि गेल। कहाँ गेल ओ सप्तऋषि आ ओ स्त्री? एखन यदि ओ सभ भेटैत, सभक मोछ-दाढ़ी नोचि लितिऐक। ओ स्त्री तँ आओर ठक्किन निकलल। गौरीसँ कहल, हम अनका की कहिऐक? हमर तँ अपने घर बिगड़ल अछि। सभ नाश तँ हमर बेटीक कारण भेल। ओ तँ सोना बेचि माटि किनलक आ सूर्यक प्रकाश छोड़ि भगजोगनीमे रहय लागल। एहन सुन्दर शक्तिशाली देवता सभकेँ छोड़ि महादेवक तपस्या कयलक। गै गौरी, तोरा आ तोहर तपस्याकेँ धिक्कार छौक। घर आ सौंसे नगरकेँ डाहि दे। अपनहि विष खा कए किएक नहि मरि गेलेँ? कहाँ गेल ई छौड़ी? आ आइ हम तोहर गरदनि काटि दियौक। ई सभ कहि मैना कतहु आराम करय हेतु गेलीह। हिमालय कतबो कहलखिन, ओ किछु नहि उत्तर दैथ। ब्रह्मा सभ बात बुझि मैना केँ बुझाबय अयलाह। ओ मैना सँ कहलनि, महादेव सभ देवता सँ पैघ छथि। ओ परमेश्वर छथि। वैह संसारक पालन आ संहार करैत छथि। अहाँ हुनका एखन तक नहि चिन्हलियनि अछि तेँ बताहि जकाँ करैत छी। मैना तुरत उत्तर देलखिन, आर जे कहब से कहू, मुदा ई जुनि कहू जे महादेवक संग गौरीक विवाह कय दियौन। अहाँ लोकनि गौरीक सुन्दरताकेँ बर्बाद नहि करियौन। यदि मन होइत अछि तँ हुनका जान सँ मारि दियौन। दसो दिक्पाल सूर्य, अग्नि, यम, नेतृत्व, वरुण, ईशान, ब्रह्मा तथा शेषनाग आदि मिलिकऽ मैनाकेँ बुझौलखिन। तैयो मैना एक्के ठाम कहि देलखिन, किन्तु से अहाँ लोकनि किछु कहब, किन्तु हम गौरीक विवाह महादेवक संग ओहि कुरूपक संग नहि होबय देब। सप्तऋषि लोकनि वशिष्ठ, कश्यप, अत्रि, जमदग्नि, गौतम, विश्वामित्र तथा भारद्वाज सेहो मैनाकेँ बुझौलखिन, हमरा लोकनि कहियो कोनो अनुचित कार्यमे नहि पड़ैत छी। हमरा लोकनि उचित बुझि एहि विवाहमे घटक भेलहुँ। स्वयं त्रिलोकीनाथ अहाँक घर पर आयल छथि। सभकेँ हिनकर दर्शन दुर्लभ होइत छैक। हिनकासँ बढ़ि कऽ कन्यादानक पात्र दोसर एहि संसारमे क्यो नहि अछि। मैना हुनका लोकनिक बात नहि मानल। अपन बेटीकेँ तरुआरिसँ काटि देबा लेल तैयार भेलीह, किन्तु महादेवसँ विवाह करबा लेल तैयार नहि भेलीह। तखन हिमालय स्वयं मैनाकेँ बुझाबय अयलाह आ कहल, अहाँ एना किएक करैत छी? द्वारि पर के सभ आयल छथि से नहि देखैत छी? एना बताहि जकाँ करैत छी? हम महादेवकेँ चिन्हैत छियनि। ओ त्रिलोकीनाथ छथि। ओ सभ किछु कए सकैत छथि। तेँ हेतु अपन जिद छोड़ि विवाह सम्पन्न होबय दियौक। मैना उत्तर देल, हमर निश्चय अटल अछि। हम महादेवक संग गौरीक विवाह नहि करब। अहाँ यदि बेटीसँ निश्चित होबय चाहैत छी तँ ओकरा गरदनिमे पाथर बान्हि कऽ कतहु डुबा दियौक। आब गौरी मायकेँ बुझाबय लेल गेलीह आ कहलनि, माय, अहाँक मति एना खराब किएक भऽ गेल अछि? अहाँ सभ दिन धर्म-कर्म पर विश्वास करैत आयल छी। अहाँ महादेवकेँ एतेक छोट किएक बुझैत छियनि? ई संसारक पालनकर्ता थिकाह। सभक कल्याण करैत छथि। ई सभ देवताक देव महादेव थिकाह। देखियौन, हिनका संग देवता हिनकर सेवक बनि आयल छथि। अहाँ उठू, होश करू आ महादेवक संग हमरा दान कए सुखी होउ। यदि अहाँ ई काज नहि करब तऽ हम आन कोनो देवतासँ विवाह नहि करब। भरि जन्म कुमारि रहि देवता महादेवक तपस्या करैत रहि जायब। हम हुनका मन वचन क्रमसँ वर बना लेने छियनि। मैना गौरीक ढिठकरी बात सुनि अवाक रहि गेलीह। ओ क्रोधे थर-थर कँपैत गौरीकेँ पकड़ि मारय लगलीह। ई देखि नारद मुनि दौड़ि कऽ गौरीकेँ छोड़ाओल। विष्णु भगवान सेहो मैनाकेँ बहुत बुझौलनि, किन्तु टससँ मस नहि भेलीह। तखन महादेवकेँ नारद कहलनि, हे भोलानाथ, भक्तवत्सल, आब अपन भाभट समेटू आ सुन्दर स्वरूप बनाय गौरीकेँ देल वरदानकेँ पूरा कयल जाय। भोलानाथ अपन रूप बदलि लेल। नारद मैनाकेँ जा कऽ कहलनि, आब वरकेँ जा कऽ देखू, ओ केहन छथि। मैना महादेवकेँ देखि हुनका देखिते रहि गेलीह। सूर्य सन चमकैत सुन्दर आँखि, मोती माणिकक गहना पहिरने बड़ सुन्दर लगैत छलाह। सूर्य हुनका छत्र ओढ़ौने, चन्द्रमा चामर डोलबैत, आठो सिद्धि नचैत, गंगा यमुना पाछूमे चामर धयने, ब्रह्मा विष्णु इन्द्र तथा ऋषि मुनि हुनकर आगू पाछूमे जय जयकार करैत, गन्धर्व तथा अप्सरा सब नचैत गबैत तथा महादेवक गण सब झालि मृदंग बजबैत झुमैत नाना प्रकारक गाजा बाजा बजबैत छल। एहि समयक महादेवक शोभा अवर्णनीय छल। महादेव के एहि रूपे देखि मैना के आश्चर्य लागि गेलनि। आब मैना के होश भेलनि। मने मन प्रसन्न भेलीह आ अपन बेटी गौरीक तपस्याक फल त्रिलोकीनाथ महादेव के देखि पहिलुका अपन भाभट पर लजा कए पछताय लगलीह। मधुश्रावणी के नवम दिनक कथा मे मैनाक मोहभंग समाप्त भेल। आब गौरीक विवाह दोसर भागमे। प्रणाम सब गोटाके।